अब देख तोरा सबके घुरा फिरा देलियो। अब चल गाम पर, बुझले ने? ई जगह सब नहीं नीक है, बहुत खराब है। कते सुंदर त हरियाली है, तब कथि नहीं? गै, हमरा आरो घुमै के मन करै छै। नहीं बाबूजी, नीक है ई जगह सब। चौरी चाचर है, नहीं देखै छी सौंसे? चोरी चाचरी त की भ गेलै? एहिमे लबड़ा लुच्चा सब चले। बाबूजी, तऽ हमहूँ सब कहलियै नाटक कऽ लै कते छियै। नीक हरियाली खेत आरू छै, जाके ने फोटो खिंचाबते नहीं ना, फोटो तोटो नहीं खिंचबक। चल चल, लेट हो। बाबा सब रही है रोड में। हां, त हम सब कथि ला छियै? फोड़ देबै। हां, डराइ छी जे हमरा आरू ए देर अभी नहीं। तोरा सबके तो पढ़ाई लिखाई करे के हो कि होइए बाद में घुरबे? चल चल चल। दूर यार, नहीं तब ओहि दिन जे रहो एगो छोरी। हाँ। हे, पीछा कतऽ तक लऽ केली मालूम हो? छोड़ली हम। हे। तोहर तऽ पुरना आदत होइए। हे, पीछा उ न हो पाकर गाछ। हाँ। ओतऽ तक लऽ केलिए। आब जे मिलतो कि ना तऽ उहे न पकड़े गाछ तक गेलै आ एहि बेर अगना तक चलि जइहे। ये क्यों करे है? ये कते करे है? जेकरे देखे तेकरे पाछा लागि सुन जाइ। ना यार, नहीं बोलना बेसी, जतबे कजू ओतबे सुन। की रे? हां हां हां। लुकअप जे देखै छी ना। हाँ। तोरा तऽ फीदे भऽ जाइ हो कहाँ दन। मॉडले चेंज रहे रहे। जे भी स्लेटर ले लिए। हाँ। गियर लगा। एगो छौरी के की कही, एहन झापर जे मारलियै, ए, की कहियै, एते मजा आलौ। जाइत रही, जाइत रही, जाइत रही, बड़ी बढ़िया रहे, बड़ी बढ़िया रहे। जींस रहे पहनले, फराक रहे पहनले, बड़ नीक रहे। अगाड़ी देखली ने, सटाक फटाक जाबर लगलै की हमरा जब मजा आलौ। हाँ, गारि तऽ नहि होतो पढ़ने। के सुने जाइ छी गारि? के सुने जाइ? के ना ना, के सुने जाइ छी गारि? हमरा जोरे रहै छै तऽ देख। पूरे गाम में एकरा दिया सब कहे लुच्चा लफंगा भऽ गेल। आवारा बुझबे करे के हाँ, सब। चुप रह। वही दुआरे तोरा सब जे हम अपना जोरे न रखी तोरा सबके, बुझले कि ना? हे रे रे, वह देखै छी रे, अरे वह कते बढ़िया छौरी रे। हे रे। उ पियरकी वाली तऽ हमरा बड़ निमन लगैया। हे सार, एगो बुढ़बो है ओकरा जोरे। ई तऽ बुढ़वा के जे मुँह तू दाबि कऽ साइड कऽ देबै। छोड़ो छोटका। तोर रे एगो छोट है, एना कर, बूढ़ है। कोनो बात नहीं, हम छी ना। चल ना, गोर दुखाई है। ई तोरा ओहने गोर दुखा जाइत रहे। हमरा तऽ आरो घुमै के मन चले। आ चल, तोरा सबके पढ़ाई बाबूजी बात नहीं बुझी। तो हम नहीं बुझे जे जे दिन के बाद एलियै। की बात है रे? तोरा सब एना के करे छै रे? की बात है रे? नहीं नहीं नहीं, कोनो बात की नहीं। बात है रे? बात नहीं नहीं। हैं? की बात है रे? कतऽ घुमै छोड़ा? नहीं कोनो बात। एना के छी लवड़ा लुचा है तो सब रास्ता पर ठाढ़ भेल। रोड थक जाइ। वही तऽ हमरा आरके पीछे रे, नहि छै। धरता ई। है तऽ कैला धरफड़ाइ छ? हम सब तऽ चलो आदमी चलो बाबू, चलो वही चलो। जानवर थोड़ी ना छियै, हम सब तऽ आदमीए छियै ने। सबके कथी लेट लगे होइए रहै ने, छै? गाम पर जाबो। चलो बाबू, जल्दी से पढ़े जाए के। चलो, अरे, चलो, रुकू ना। हाँ? चलू ना, हम पढ़ा देब। ई बात जबान संभाल के बोल। अरे बा, एहिमे कोन भारी बात है पढ़ाबे एना वाला? को तऽ सटल आबै छै। तोरा से ज्यादा उच्च के हम अपने छी, बुझली कि ने? हाँ। तब तऽ औरो जोड़ी मिलत की। जोड़ी एहन न बनाबो कि भगवानो याद रखते जे केहन जोड़ी हम बनैली। एना ए सुन ना। बुढ़बा, तू जाता। रे, की कनिका बात- देर के बाद पठा दै छियो। रे, की बात है रे? कहलियो ना कनिका। बाबू, रुको, शांत रह ना, एना सुन। सुनू ना, सुनू ना। हाँ, एगो बोल बात ना। आइ अपना बाबू के पठा दियो, कनिका देर के बाद में हम अहाँ सब हम पठाइए दै छी। अहाँके हम गाड़ी से पहुँचा देब। अच्छा रुको ना, गाड़ी से एना सुन ना, ई सब बुझै छै की। सुनू ना, अपाची से पुगा देब। अच्छा अच्छा, अपाची अहाँ से। एरोप्लेन से पुगायब। हाँ। ठीक है। कहले कि ई सब बुझना नहीं छै अपना आर केहन छी, बुझली? एरोप्लेन से पुगेतै कि कथी ओए से? बुढ़बा, याद देखबै छी। ई बच्चा के लगे के पोता एकरा रे छोड़ दो। कैला? नहीं, जो ना, जो। है, जो ना। रे, की बात है तोरा सबके रे? तो सब एना क्या करे छै? चलू ना, चलू ना। चलो। कतऽ चलू ने? बाबू, तू कनी साइड में भ जाता। साइड हो तो भए जा ना। साइड भऽ जाओ ना बुढ़बा तऽ बीच। हे, जा ना तू, कथी करै छ? कोनो बात नहीं, साइड में। बाबू, रुको ना, शांत रह ना। रुको ना हो, चलो। कोनो चीज के डर नहीं राखू, चलू ना। अच्छा चलो, हम ही पकड़ के चलै छी, चलो। तू एकटा के देख ले, हम एकटा दुईटा के। सार के। चलू की बुझा पड़ै छै, आँय? चलू। की मार ना ओकरा, मार ना। की बुझा छै? की की बुझा पड़ै छै? की बुझा पड़ै छै? भऽ गेलै। के ने? चल ना। चलू ना। कतऽ जेबै? चलो ना। कोई चक्कर पाली एलै। कथी सुनू ना? है। कथी सुनू ना? कथी सुनू ना? कथी सुनू ना? कते उठा? कथी सुनू ना? कहै छली चलू ना। एना के दे ना। की बुझा पड़ै छै? हाँ, मार। लड़की छी तऽ बुझा लक्ष्मी दा बाई उनार, बाई उनार, आ देखी ना। गोर लगै छी, गोर लगै छी। गोर की बुझै छै? ने करैत रहे रास्ता पेरा बैठ कऽ। आ गोर लगै छौ। आइ दिन से केकरो जिसकाबे नहीं करबै। भाई ने गोर लगै छौ। ले जिसका ले जिसका ले जिसका ये ये मदी नहीं पब छै एकरा निकाल। की करै छ? बुझाइ छलै बुढ़वा है। गोर लगै छौ, गोर लगै छियौ। मजा भाई साथे चलो जिसके बारह जिसके बाबा आइ दिन से जिसके ना बिसर जबा। हां जहाँ केकरो रास्ता पेरा देखला जाइ गोर लगै छौ, गोर लगै गोर लगै छौ। छौ, गोर। आइ दिन से जे कोनो लड़की के अगर छेड़ली है तो ई हमर रासो के मार याद राख ली। आगे दीदी, हां दीदी गोर लग गई दीदी। आगे दीदी। सर हमरा लग लग दहिने दू एरा मन ठीक भऽ जेतै। बाबूजी चलो। हां एकरा से पहिले कहबे त ले दोसर आइ दिन से नजर अभी रोड में। देखै नहीं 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 नजर आबे आबे के बात नहीं छै। आइ दिन से कोनो लड़की के जिसके बा कह केकरो सब का अपन बहन मानबे कि सब हमर दीदी है। हां तो वह बात हम ही जाने एहन एहन 17 टा लड़की है अब जेहने अपना घर में जे मतारि बहिन होय तेहने दोसर के देखी। बुझल ने? सब कह के जा दीदी आ कहबै घर वाली का बनैले ना होते जोड़ी भगवान बनैले जोड़ी। ओकरा खोजे के चक्कर में जा जा भाग ना भाग जल्दी जा जा चल भाग। देखो बाबूजी तू तारे छोटे डरा डरा के सबके परेशान कैले। एकटा बात कहत बाबूजी, एते बड़का शहर में जे हमरा आर पढ़ै छियै तेना जे डरा के रहबै तब तऽ कखनो कोई जिसका देतै। अहू से लफो होई शहर में, लेकिन हम सब हैंडल करै छी कि नहीं? हम सब शहर में नहीं ने रहै छी। पियर की ड्रेस वाली छोरी से बजा सारा तऽ फोन लाल कऽ देने हो। कथी भेलौ? अरे सार सब, ये सार सब रे तू सबके ना छोड़ के भाग गेले। सार सब है छोरू सब मिल के सब तू सब जे रहते त सार कमजोर थोड़बे तो रहती। सार हमरा अपने हाथ डांट सरका देने पियर की छोरी। तोरे सबके मार रखो मारे मारको सार तोरा चक्कर में त की ने भ गेल हमरा सबके। सार हमरा ये टांग टूट गेल तना बुझाइ हो। दूर सार मोगी आवाज सब चूरी पहन ले। सार सब तोरा सब तोरे रह भाग भाग सार सब नहीं। भाई सुन ना सुन ना सारा अभी तू सब जे रहती टिकल भैया तो सारा हिम्मत चले जा हमरा मार लेती चाहे तोरा सबके मार लेते। तू सार तोरा त पतिया के लगल ओ हमरा पियर की अथी वाली छोरी ने सार एक एक कर भगा भगा उनको मारते मारते कराटे भैया सिखने छले रहो। सुन ना भाई हे तू तो मारि खेबे के लगा, हम सब कोनो बचि गेलियै, हमरो सब के गत्तर तोड़ि देलकौ आ सबसे तू छोटका छोरा उ तो अनधुन मारे। अब सुन जे भेलै से भेलै, आब जे भेलै से भेलै, गाम घर में देखतो की कहतो बुझलियै। हां सोसे त लड़हा उड़हा गेल छी। सुन ना सार बुझली लड़हा गेल छै, एगो बात सुन ले। की कहना? सार जेहने छै तेहने बन के चले, ई बात के गान गाँव में कानो कान नहीं खबर होबे के चाही, नहीं तो इज्जत के सार फलूदा भ जतो। बुझली कि ना सार कानो कान नहीं खबर होबे के चाही। हम तो से बुझलियै लेकिन हमरा तो भरोसे नहीं है तोरा पर, तू ही बाई देबी। चुप ना ठीक है चल चल है जल्दी कर तू से तो एक आदमी अबै छै मुँह कान ठीक कर। चल चल।